हमर दीदी के हेतै घर देखी जीजाजी देखै ला औतै ना। बाबा ओरिया का चलै है रे। ओरिया के तो चलै हमरा स्पीड से डर लगै है। ई कोन बात, ई कोन बात? आइयो हमर बेटी एलै, अहाँ सब खराब भऽ गेलियै। कतऽ कोनो गेल गेलियै? प्रधानमंत्री हमर बेटी छै, अहाँ से छोटे या यौ। उमरो मे बात छोट। ओ नहीं है। छोट छी तऽ प्रणाम करे के चाही। कहले गोर लाग। हमर दीदी के हेतै घर देखी जीजाजी देखै ला औतै ना, जीजाजी देखै ला औतै ना, हो देखै ला औतै ना, गे दीदी छेकै ला औतै ना, गे दीदी छेकै ला औतै ना। हो हमर दीदी के हेतै घर देखी ससुर जी छेकै ला औतै ना, ससुर जी छेकै ला औतै ना, ससुर जी छेकै ला औतै ना, जीजा नाचि ले तू सब, उमैक ले। बाप रे बाप। बाबू। कुटुम्ब वाला चल देने है गान घर से। बाबू। अब जे घड़ी ने पहुंचे वाला है, आ ये सब नाचे गान में लागल है। बाबू कहाँ? अरे, कथी? आई के सामान सब अरियल ही। हाँ। चाय पानी के व्यवस्था केलही। हाँ। देख, केलही। हाँ। सब कऽ के राखि देलही। हाँ। बाप रे बाप, बुझा। दीदी के घर देखिए तो केना नहि करबै। अच्छा से बात छै। हाँ। बुझा आई गे। हाँ। एमहर सुन त तू। हाँ। आ ई कोन कपड़ा पहिर लेला तू? ई कोन कपड़ा पहिर लेला? बाबू। आधा पेट उघार, ई कोन कपड़ा पहिर ला तू? दीदी के देखे ला जीजाजी एते ना तो। बात जना दीदी हो, बड़की बहिन हो, देखी त। जीजाजी के सूट साथे सलवार ओकर पहिर ले। भाइयो होते तो ओकरा से हम करबे ना नहीं मटक्का। देखी त बड़की बहिन केना सूट सलवार पहिरने छौ, केना ने सूट सलवार पहिरते। बाबू पहने दहना की होते, खुशी का माहौल है ना। बात तू के जाने के लिए? माय हमरा डटे पर तू कत डटे छ? मैं कहाँ गेलू? मैं कहाँ गेलू? माय। मैं कहाँ गए? वो उड़नती चिड़िया जे बने हो ना, ओकरा हम सब घरे में गेल छलै। घर में? हां। गए मौगी छ, गए गए मौगी। कते जोर से चिकरे है ना, कहीं लोक चल गए। हां। गए तू जे घर में घुसिया छी से कथी आगे तो हो जा। देखला देखला, बुढ़िया मौगी पाइ देलकै ना, पाइ देलकै ना जे कोरा। गई दैया के दैया छी मैं ज्ञान काम केलकै घटिया गे। घर में नोहरा के मारतो तो तू पाइ देबी के? पागल भऽ गेल है बुढ़ा, पागल छिके भऽ गेल। बाप बुझा। बाप रे बाप। आई गे, तू जे घर में घुसिया छी से किया? माय तू कथी करै छली गे? साड़ी पहिर छलै साड़ी, हमरा बेटी के देखे ला तऽ ओकर सासु के हमर समधी न भेलै। ए, लोल लिपस्टिक लगा ले बढ़िया जगह, लोल लिपस्टिक बढ़िया जगह लगा ले। अभी लोल लिपस्टिक लगे। लगा ले। बाप रे बाप, ये देखै ना। बेटी के छोड़ के तोरे पसंद कर ले तो, समझिया तोरे पसंद कर ले तो। देखियो, पसंद के बात नहीं छै, ये तो त समधी की कते के समधी नी साड़ी पहिरन छलते दर नीक पहिर लेलिए है। हे बड़का नीक पहिर लेला, हमरा पता में गरता खे पर तले जाय जो। हां बाबू। ले जाय जो। तो कुर्सी लाल हा, टेबुल कहाँ लाल? देखा जे बाबू खाली बैठ रहो, हमरो डांट लगो। देखा देखा, टेबुल नहीं है, एना कर टेबुल जता फला मैं आंगना से नीना। हां। हां जो जो दादी नहीं जा। उ कथी छलै हन, अमराज काका हुनका ना आंगन से लेने। गाय यमराज काका अंगना से यान, चाहे फलामा गाय ककरो अंगना से यान, तू जल्दी से लऽ के या, हमरा माथा नहीं फूक। अच्छा ठीक छै, जाइ छियै। तू हरदम बजैत रहै छै खिसिया खिसिया क। देखै छ उनटा ले, देखलियै हमरे कहि देलकै। आँय? ठीक है, तो कोई अहाँ एते आइ देख, हम केना ने बाजियै गै, कुटुम आबै वाला है जे घड़ी नहीं पहुंचे वाला है। आँय? की भऽ गेलै सब तऽ ओरिया। आ हम बाजलियै तऽ बड खराब। अहाँ जे गेलियै लाबै लेल कुर्सी तऽ टेबुल कला ने लेलियै? गे गे, कपार पर कुर्सिये ने उठतै, टेबुल कतऽ से हम लेतियै? तऽ हाथ में धऽ लेतियै। मर खा। बेसी अथी नहीं कर, जो तैयारी कर जल्दी जल्दी। ई ठीक है, बदल खसवा समझ गेल हा बुझाइ। जल्दी से नहीं जाजिम का दुकान झाड़ दी चौकी पर का कुटुम में थी। ओ तऽ ठाढ़ भऽ कऽ नहि रहू। हम ओ कुर्सी सब लगा के रखे छियै, अब टेबुल एतै सोझे बीच में बैठा देबै टेबुल। बाबूजी ठीक से बैठू ना, केना बैसल छी ग? हाँ लम्हान, हम तऽ ठीक से बैठले छी। आँय बौआ, ओरिया का चलै है रे। ओरिया के तो चलै हमरा रहल, अहाँ स्पीड से बैठल। डर लगै है। हां हां, चलू चलू ठीक। देखा नहीं। हाँ अरे आँख में रतौनी देना। हाँ रतौनी देना, रतौनी देना। हाँ। अरे ई थोड़ी गाड़ी चलबै छलै। गाड़ी तू चलबै छली? तू चलबै छली गाड़ी? गाड़ी हम चलबै छलै, गाड़ी हम चलबै छलै। तू चलबै छलियै? नहीं नहीं, हम नहीं चलबै छलै, हमर बड़का हमर उ चलबै छलै। अरे हम नहीं चलबै छलियै गाड़ी। सरबा मार खिया लग। अरे हम नहीं चलबै छलियै गाड़ी, हमर बाबूजी चलबै छलै। कोई छलै ना चलाबे रे। नहि कहबो, सुन। की? मोटरसाइकिल। गोर लगै छी, माफ कर दिया हमरा। अच्छा बुझलियै, माफ कर दियो, माफ कर दियो, माफ कर दियो, माफ कर दियो। हे हे हे, मारू। धक्का तो मारली, धक्का मारली गेल रे। अरे तोहर अते मत, तू हमरा धक्का मार। अरे हम बाबू के हमर बाप में लग गेलियै। छोड़ दियो, छोड़ दियो। छोड़ दियो, छोड़ दियो। तू पीटो बुढ़वा, तू पीटो। माराएगा। ये शर्मा को पतना रहा। के है ये? गलती तू के लिया मार। है के ये? तो तू हमरा तकेला किया पीछे हो? के है ये? हमरा किया को तकेला? बेटा है। बेटा है? हां। हां। ई हमर दामाद भेलै। पीछे तका देलकै। हां। आय के बाद कहियो हमरा सब टकरेल तो काट देबो, काट। क्षमा चाहै छी। बाप रे। नहि टकरा, बाप रे। क्षमा चाहै है। दाइ, क्षमा चाहै छी। सीधे भेलै, बुझियौ बात तो नहि बुझै छियै, मारि बैठे छै धले टमेटा। तोरा नहीं नहीं, भऽ गेलै, भऽ गेलै। नहीं, नहीं, तोरा नहीं, भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै केना कऽ, भऽ गेलै केना कऽ? ने भानी धरिया ना कथी ला मारि खाइ छी। मर्दनिया छौरी है एक नंबर के, मर्दान खान है छौरी। बुझियौ। मर्दाबा नहीं मारे है कन सबके। नजर नहीं आई है के बाद तीनों में से कोई। बैठू ना। नहीं। जा जा जा। शर्मा होश में, होश में गाड़ी हाँक रे, सब सब फाड़ देबो सीधे हम। बाबू कैला तका दै छा पीछे, किया तका दै छा? अरे छौरी से नाम तऽ पूछि लेतियै, जकरा एतऽ जा रहल छै लड़की देखे ले, तखनी से तऽ मारे खा रहल छी। ओ। पूछि तऽ लियौ कम से कम ठीके छौरी से। कहली, ठीके कहली। पूछि लो, भागल जाइ छौ। ये बौआ, हे हे, सुनो सुनो सुनो। और बाकी छै की कम पड़ गेलै ओते? अते बात जब भइए गेलै तऽ हमरा कनि एड्रेस पता बता दिअ। कथी? कहलहुँ कि चुनापुर कतऽ है? ओ तऽ चुनापुर जबाके छै ने। ई ब्रह्म पता से हमरा धक्का मारला किया नहीं, एकरा बढ़िया जकाँ गाँव घुमायल जा तब मजा एतै। सीधे सीधे बता देबै तऽ चुनापुर में तऽ आबि गेल छै। हाँ, अच्छा कहलक चुनापुर जाइके या? हाँ, चुनापुर। एना प्यार से पुछतौ ने। कहू ना, कोन गाँव भेलै? आँय, कोन गाँव? अहाँ सब सनकल छी कि बता छी? ओकरा से नहि बतियाउ, हमरा से बतियाउ। तब यहाँ तऽ कहै छी सनकल छी अहाँ सब। है, हम सनकल किया रहबै? सनकल तऽ हमर बाप है। ओ फेर शर्मा देखै छै, लाठी मुँह में खोचा दो सीधे। सनकल खोचा तऽ अपने अरे। छा, बाबू के नाम फसाबै छी। कहली नहीं, कि नहीं, पीछे तका देलकै। हाँ, कहू ना एड्रेस। हमर कहू तऽ। बात सुनू, एड्रेस एतऽ से 3 किलोमीटर पीछे जाउ घुरि कऽ। 3 किलो पीछे? पीछे। पिछुए छूटि गेलै। बुढ़बक एक नंबर, बुढ़बक नहीं देखा रहा तऽ काले तू गाबै छा, काले घर देखे में चलेला। 3 किलो पीछे आबले तऽ पेट्रोल के पैसा दे भा दे छा, कहियो दे छा पेट्रोल के पैसा? लाल जी कहलकै जे सीधे सीधे यहाँ आयब। सीधे पैदल आब, हम नहीं तो कोनो आर अरे जाओ सुनू साला तऽ पूरा साहब। बात हमर। की? 3 किलोमीटर पीछे। हाँ। तेकर बाद दायां मुड़ जाब। दायां। फिर बायां मुड़ जाब। बायां। फिर सीधे चल जाब। सीधे चल जाब। फिर बायां मुड़ जाब। जांगर तऽ पटा वएह। गेलै। ओतै छै हम गाँव। समझ गेलै बाबूजी, हम समझ ओतै छै गेलै। गाँव। हाँ, हाँ। ओतै छै गाँव चुनापुर, बुझलियै? अच्छा। हमर सबके सहेली रहै छै चुनापुर में, ताहि दुआरे हमरा पता छै, बता देलकै 3 किलोमीटर पीछे जाउ बैठ। अच्छा अच्छा, ठीक। बहुत बहुत धन्यवाद। बड़ा मजा एतै घूमते, मजा एतै आब। बाप रे बाप। बाबूजी। नहि। यौ पूरा बाबूजी। पटाखा छलै। अरे गांव के नाम तऽ पुछलियै, लेकिन केकरा एता देबै तेकरो नाम तऽ पूछ लितियै ना। अरे तोरी में ई बात तऽ बिसरे गेलियै। हाँ। आप कथी बात कहलु? हाँ हाँ काल्हि छै, चलि गेलै छोरी कुर्सी टेबुल लऽ के। चल, दिमाग पहिले खराब जगह कऽ पर पहुँचू, तकर बाद नाम पूछ लेबै। बाबा, हे हे हे, अरे रे, छुटि गेली हम। देख जा जा रे शर्मा रे। पछुआइले रहल छा। पीछे जा। पछुआइले रहल छा। अरे जल्दी बैसू ना, लेट ठीक भऽ छै, रहल हमरा है। बैठे दे। ओह ना बैठल है। ए ए, ठीक से बैठे दे ना। ए शर्मा, एना तू। यौ दिशा, उतरू तऽ पहिले। एक्सीडेंट तो उतरू तऽ करा। अहाँ। हम कतऽ? बाबूजी के पहिले बैठे दियौ, तब अहाँ अरे बैठब। बाबूजी के आगे बैठा ले, सबसे नीक रहतै। आइ आबा हो। दिक्कत होई। आगे आगे आबे, आगे आबा। आगे जाओ आगे आबा। बाबूजी। आगे। हाँ, आगे आबा, बैठा बैठा। आगे तू हमरा गड़बड़ा देबे। गड़बड़ा देबा करै छै। अरे बा, कोन लफड़ा लागल? ऐसे नीक घर पर माछ भात खैती आ पड़ल रहिती। दिमाग खराब केने हटती। छोड़ा यार, छोड़ा। हर देखी में जा रहल छी, कथी में जा रहल छी, समझ हाथ नहीं छोड़ा। आ छोड़ा। बढ़िया का, बढ़िया का। जय हो भोलेनाथ, जय हो हनुमान केबो जी। नहीं करे, कहाँ जाइए नहीं जाइए। ओह कहाँ हे, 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 गाड़ी है ने उधर गाछ है अगर बुझिया। हट के रहो ना कर। बाबूजी, उठ उठ, उतरो उतरो यहाँ से, उतरो। झुक के रहो ना, झुक के रहो ना। आगे देखेबे नहीं करे है, उतरो। बुझियो शर्मा सब। एकरा छोड़ दै छै, एकरा छोड़ दै छै। बाबू, पैदल अहाँ पैदल पीछे एतै। से आ पैदल पैदल से पैदल एतै। चल, नहीं चल। आगे बैठो नहीं पीछे पीछे बैठो, बैठो। केना बैठवा तू, केना ये बैठवा? तो तू ही ना हमें रंग न मने बैठा रोंग देना। नंबर तो झुक के बैठा ना, सुत के बैठा, सुत के बैठा। झुक के बैठो, हम पीछे बैठो। पीछे बैठे दियो, पीछे पीछे बैठे, बैठो हम। पीछे बैठे दियो, पीछे बैठे दियो। जो बियाह नहीं होते बहन, बियाह से पहले श्राद्ध हमर कह देती। हाँ, चलू आराम। बैठला हा? हाँ, चल। चलू आराम से चलू। बढ़िया कर। यो केना पकड़ने है, गिराइयो देते। गिराइयो। जा यो, ठीक से बैठू ना, बक हम उतर जा, भाग जाम यहाँ से। अब मनोना में गिर यो जाओ। हाँ, ओकरा दियो चलबे ला, बाबूजी के दियो तो चलबे ला गाड़ी। अनाड़ी अहाँ गाड़ी दियो चलेबै? चलबे। चलेबै अहाँ बाबूजी के गाड़ी? हमरा चलबे जाओ भैया का आय। आराम आराम से चलू, आराम आराम से निकलू, चलू। त केकर मुंह ये देख के तो चलेली, दिन खराब भ गेल। छौरी मारा ते मारा गल लाल भ गेल हमरा। कहल छै दायां बायां चल। बाया बाया कर। तोरा पीछे के। शादी राम घर जोड़ा जी। हाँ, यो अपने अगुआ भऽ कऽ पहिले चलि एलियै आ लड़का वाला के देखियौ, अखन तक कोनो पता हे नहि छै। अहाँके हम अपना बड़की बेटी के बारे में सबटा बात तऽ कहबे केलहुँ। हाँ, मालूम ये। बड़की बेटी हमर ओते चरफर नहि छै, बोले भूखे में आँय, बोलती छै। हाँ हाँ ओ तऽ यहाँ पड़ि गेलियै एहि घटकैती में, से घटकैती आइ भऽ रहल छै। अरे पड़बै कोना नहि, एते दिन से हम जान तऽ चाहै पहचान है अहाँ से। हम तऽ चाहै छी बड़की बेटी के विवाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जाय। हाँ, हाँ। तकर बाद रहि गेलै छोटकी बेटी, ओकरा लए तऽ कोनो चिन्ते फिकर हाँ, नहि। हाँ, और ओ तऽ अपने चंगला मंगला छै। हाँ, देखियौ देखियौ कते संस्कारी है अहाँके ई बात मे बड़ हाँ, चंगला। प्रणाम सीताराम। गोर लागै छी। आनंद रहू, आनंद रहू। हाँ, देखियौ। चाय पी लिअ। आहा, जा जरूर जरूर। जा, घरे जा। लोग सब कहलकै इएह गली में है हुनकर घर, इएह गली में। ऐं, ऐं, ऐं। भाई, यहाँ घर तो नहीं रे। चलू चलू चलू। यो सरकार। के छियै? ए छी। अरे अरे, सीताराम सीताराम, ई तऽ ढोराय बाबू छथिन, जजमान हमर। चुना लाली छियै। अहाँ यौ, अबियौ अबियौ सरकार, नमस्कार नमस्कार। नमस्कार सरकार। अबियौ। की कहै छी? अबियौ अबियौ। तेरहो कते विलम्ब गनीमत कऽ भऽ देलियै गेल अहाँ। हमरा, तेरहो गनीमत भऽ गेल। यौ तेरहो ढोराय जी। गनीमत भऽ गेल। बैसू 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 बैसू। बैठू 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 बैठू। कहाँ रहि गेल छलियै बैठू, एते देर यौ? बैठू बैठू बौआ, बैठू। बैसू बौआ, बैसू। बैसियौ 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 पंडीजी। अरे बैसियौ। बाप रे बाप रे बाप रे। अहाँ अहाँ बैसियौ। अपने बैठियौ। हाँ हाँ, बैसियौ तब। यौ ढोराय जी, हमरा से पहिले अहाँ निकलली घरसँ, ए मोटरसाइकिल के कतऽ रहि गेल? देखियौ तऽ हम पैदल पहुँच गेलहुँ, अहाँ अखन एलियै हन। आइयो केहन सुंदर शॉर्टकट रास्ता छलै आ से छोड़ के कहाँ कोन रास्ता में घुसि गेल छलियै यहाँ? यौ, कोन रास्ता में हम सब घुसब? हम सब तऽ चुनापुर आयल रही। हाँ। बुझलियै? अरे भाई। एकटा कोन कोन बपडाही बपटूरी एकटा छौरी मिल गेल। अच्छा। ओ छौरी जे है मारबो केलक हमरा सबके, धैले थोपी तीन चारि बेर मारि अरे बैठल। तोरी ई के, यौ हमरा कुटुम सीताराम सबके मारलक सीताराम। चारि थोपी के। तीनू बापूत के मारलक दुनू चमेटा। मारलक। तऽ अहाँ सब कुछ कहलियै ओहिके ने? बाद कहलक कि चुनापुर में हम आयल आ कहलक कि 3 किलोमीटर पीछे चल जाओ। अच्छा। फिर पीछे जाके दायां चल जाओ। हाँ। फिर दायां से बायां चल जाओ। अच्छा। बायां से फिर सीधे चल जाओ, फिर सीधे से बायां चल जाओ। उहे में घूमैत घूमैत खेती पथारी आरे खद्दा बुझियो घूमैत एली हन। पूरा नगर में घुमा देलकै हिनका ओ। सौंसे गांव घूम के तब एली हन अहाँ। केहन शैतान बच्चा आजकल के धिया पुता होइ छै, कुछ कहने के की लायक नहि। करबै, की माय करबै? बाप संस्कार नहि सिखाबैत मानि हेतै। लिअ कि हमर बेटा गलती केलकै तऽ हमरा बेटा के ने मारि हाँ। समझबै छै तऽ हमरे धाय से दू चमेटा खींच लेलक। हमरा नेमहान के से मारि बैसलै। आहा, की करबै, की करबै सरकार, एके दुगी होइ छै एहन गाँव घर में। ई सब बात कैला कहै छौ? ओहने कुटुम की कहतै, कल बात के दाबि के रखलो मारि। नहि अइले बुरा मानू, एके दुगी होइ छै एहन एहन लोक अरे सब। गांव घर में गाँव घर में। शैतान धिया पुता होइ छै, कोई कोई बड़ा शैतान होइ छै, माय बाप तमीज नहि सिखाबै छै जजमान। ए देखियौ। सरकार, बुझियौ कोन रास्ता धरा देलक हमरा सबके। बुझियै। घुमैत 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 आरे खते गाछिए बिछिए दौड़ैत दौड़ैत बुझियौ चक्कर आबि गेल। अरे भऽ हम गेलै तऽ एकटा बाबू। खेती अरे मे बात मुँहे खतम भरे करू खसि ना। आगे के पड़लियै। बात जे हेतै अच्छा। आगे अथी करा। बाद में लेमहान हमरा जे है मोरी वाला पानी से दांती छोड़े ला खान। बुझी। हंसै छी अहाँ, हंसै छी। हँसी लागल मोरी वाला और पानी नहि भेटलै कतौ जे मोरी वाला पानी देलै। बुझौ तऽ केहन आदमी छलै जे उल्टा पुल्टा रास्ता देखा देलकै यौ। चालू, बड़ बढ़िया, बड़ बेस। चल, चल। आ उ के भेलन ओहि साइड का? सी नंबर के लड़की उ बदमाश। ओहि साइड का के भेलन लड़का? ई भेलै हमर लड़का। ओ अपने के लड़का भेलै हिनके विवाह करे के पक्ष में हाँ, हाँ, हाँ। अच्छा अच्छा इएह लेमहान आ ई छथिन। टोपी वाला लेमहान ई हमर लम्हान भेलै ओ लेमान भेलै बड़ बढ़िया बड़ बेस कहली खरी तखनी से हाँ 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 कहि रहल छी कि पानियो पिया पान जा सौ जा रुपैआ पिया जा, जा, जा। अखन ते हम पीबै छी तखनी से हाँ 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 सरकार केने। अपने माथा सबके की बताबू थाकल छी पूरा परेशान भऽ गेली चल चल से पानियो तऽ पिया हमरा अरे। प्यास लागल है हमर घर के बारे में बुझबै तऽ यहाँ सब अधंग के लऽ लेबै देखियौ हमरा घर में सब सजन सुपात्र यऽ बुझलहुँ है कोई एहन आदमी नहीं यऽ से कोनो तरह के दिक्कत अहाँके देत होय के चाही अरे एक लबाज हम गिरेबै अहाँके पानि आबि जायत अरे जेहन सज्जन सुपात्र अहाँ छियै अहाँके औलादे तेहने गार्जियने के यऽ। हिसाब से ना जाय धिया धिया हमर दुनू बेटी बड़ ना, हमरा जानकारी अहाँके आ हम तऽ जानकारी। बड़ी गुणवंती हाँ। बाप रे पानी पहिले पीबा। गुण से कुट कुट के भरल छै ओकरा दिअ जल दिअ जल दिअ चाय हिनका सबके। कॉफी चाहिए अब अब पहला पानि कहला दहक हम सुन लेने दा। छलियै बाबू आ कुटुम सबके पानि दहक पहिले पानि दहक आ चलू अच्छा कोई बात नहीं पहुँच गेलहुँ जा जा ई तऽ वएह सब जकरा हम मारने छलियै बाबू जीजाजी हाँ ई तऽ उहे लड़की है जे अपना सबके मारने रहे हाँ बाबूजी तऽ इहे छौरी है जे धाले हम तमाचा तक मारने नहीं रहे करबै हम नहि जा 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 ई कोन बात ई कोन बात आइयो हमर बेटी एलै अहाँ सब खराब भऽ गेलियै कतऽ कोनो गेलियै अपने? प्रधानमंत्री हमर बेटी छै अहाँ से छोटे या यौ अरे बात वो नहीं है छोट छी तऽ प्रणाम करे के चाही कहलियै गोर लाग गोर लागै छलियै। सब सत्यानाश कर दे सब आब के सत्यानाश मातर हंगामा कऽ देलकै आ, बुझ- यौ सरकार बाबू एहि घर में कुटमैती नहीं अरे करे के यह तऽ लड़की छलै जे रास्ता में हमरा टकरायल रहै इएह लड़की तीनू बाप के मारलक थोपिए थोपिए अरे दोसर के बताइ। इएह लड़की छल इएह बाबू लड़की तोरा लगे हम एहन छियै हमर आँखि धोखा नहि खा सकै है हाँ? देखियौ ई तू केने छली टोपी तू मारने छली फिर कुटुम सबके आबै से पहिले तू थोपी मार के घुमा देलही गाँव से हाँ? स्वागत केलक स्वागत अहाँके बेटी धाले सीताराम तमाचा सीताराम मारलक यौ जजमान आँय? बुच्ची केहन आ काम ऊपर से केलहुँ अहाँ देखियौ देखियौ एहन नहि करबाक की चाही केलकै कपड़ा के दशा पूरा भिजा देलकै इहे संस्कार अहाँ कुटि कुटि के दै छै बेटी के दूर जा देखियौ अहे के बेटी भाई है हम ई। रॉन्ग नंबर में आबि गेलहुँ चल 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 यौ ढोरा बाबू बैठू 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 आइ राति पकड़ने छियै अहाँ अरे की करबा ये तू ठान जल्दी सान। ठान ठान गिलास। कऽ लै छियै चलवा कही के लगतौ तोरा साइर हमरा जे पैर रहलौ हन गाय से केना बर्दाश्त करबौ रे आ हमर जीजाजी हम के केना किया मारे छियै आब हमर होय वाला जीजाजी अही ने भेलियै दाय जी आ साली माफी मांगा माफी मांगा बुच्ची माफी मांग ली अपने माफ कर दियो अब जाने अनजाने में गलती भऽ गेलै धिया पुता से तब बुझियौ अहूँ तऽ बापे दाखिल लगबै माफ कऽ दियौ ना हाँ, माफे माफे माफ कर दियो पानी जे है अरे मुंह में हम तऽ- पियाबे के चाही तऽ देह पर उझेल देलकै माफे माफे अरे की जीजाजी। करबै अरे तास सन के रौदा उगल छै गर्मी लागै छै मुँहो धुआ गेल है तऽ हम तऽ ठंडा भऽ गेल गरमायल छै ठंडा गेलौ दीदी के बोला दिया अरे ओकर जरूरत नहीं है अहाँ आ गेलियै ने तऽ उहे बहुत बड़ा बात भेलै सार ओकरा की देखै छी जकरा से रिश्ता तय भेलै तकरा ने देखै कि ओकरा पीछे किया लागल छै लाठी सरवा मुंह में हुरिया के देबो हम अगर कोनो हंगामा लऽ दोबारा जाओ जा गिलास सब हटा लऽ जाओ गिलास सब हटा ओकरा की जरूरी है जकरा पर दिन तकरा न तकबी अरे की भऽ गेलै केकरो से रिश्ते ना करे के है कऽ लेबै देखियौ ओहिके लेल हम क्षमा मांगि रहल छी हम अपना बचिया के तरफ से देखियौ विलम्ब ज्यादे भऽ रहल जल्दी बचिया के बजाबू अच्छा हाँ बजाओ हम सब बजाओ देखबै बजाओ जेबै बहुत लेट अच्छा भऽ बजबै गेल। छी बजबै छी हमरा अखन के हम हमरा यहाँ पर स्वागत भऽ गेल तुरंत जय मौगी निकाल ना जल्दी साउंड घसल या आओ दे आब चल दीदी चल अरे तू कहाँ जाइ छी तू बाप। घर जो ना हम घर किया जी दीदी के देखा सुनी है तोरा नहीं जाइ के हौ दीदी के देखा सुन बुझला कि नहीं तू लबर लबर बड बाजैत रहै छी कुटुम आर के आगू में हम नहीं बजबो आ कुटुम तोरा बहिन के पसंद केना छोड़ दे तोरे ते पसंद कऽ ले हो अरे तो हमर कोन गलती है बुझी बुझी तू नहीं लबर लबर बाजबी तऽ ओहिमे तोर कोनो गलती जा नहीं जा तो कथी लगा करै छियै चल ठीक है चल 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 यो एकरा के चाय के फेर मुद्दा पर एलहुँ हन तऽ एकर बात होइके चाही हाँ हाँ किया नहि करू बात सबके खत्म करू जे भेलै से। देखियौ देखियौ अरे धिया पुता के हाथे किया चाय अपने से पठा देलियै आँय एना में तऽ चायो गिरा दितै का आइ यौ सरकार केकरा कहै छै धिया पुता देखा सुनी में बच्चा के की काज है कतो साइड में बैठा दी वएह आइ, यो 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 जज यो जजमान केहन बात कहै आ केहन बात सियान आदमी तऽ ओतऽ खड़ा है अरे ई धिया पुता नहि छै ई हमर परिवार भेल हाँ परिवार अहाँके भेल। परिवार हाँ यौ अरे बाप। अहाँ आइयो। सब की आदंक लऽ लेलियै आइ तक हम सुनै छलियै जे मालदा खा कऽ लोक आँठी फेंक दै तऽ बिज्जू भऽ जाइ है लेकिन बिज्जू में से मालदा केना भऽ गेलै आँय ई सब तऽ भगवान के देल छै ई सब तऽ भगवान के देल छै छोट सन के यहाँ के परिवार के देख कऽ हम जे दाइ, अचक्के गोर भऽ लगा गेलहुँ गोर लगा नीके रहू नीके रहू खुशी रहू खुशी रहू इएह बचिया भेल हाँ हाँ, इएह बचिया छै, नीके बड़की रहा बचिया दाइ साइड में रह ना बौआ रे मंगरुआ हाँ बाबू बुझ की भेला अरे यहाँ हटियो ना बचिया के यहाँ बैसाओ ना जा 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 लड़की के गौर से देख लड़की के कुर्सी गौर दा से। दाइ कुर्सी दा बैसा बा। हाँ बैसू चाहियो चाहियो पियो ना जजमान चाय पियो ना, चाय उठैयौ, चाय उठैयौ चाय चाय। चाय उठैयौ बुझिए चाय केहन लगे है बाबूजी यौ चाहियो बुझा रहल हन भुल्ली बकरी के आय भुल्ली बकरी के बुझा रहल हन भुल्ली बकरी के नहीं छै अपना देसी बकरी के छै बुझलियै अच्छा ठीक है ठीक है ठीक है। बुच्ची की नाम भेल अरे जुलपति कुमारी देखियौ देखियौ अहाँके ओ ए छोटकी बेटी लब से बोल देलक बात के आय लब से बोल देलक कथी भेलै माथ पर नुआ पड़ि लेले तू जाके छोटकी बेटी के ओकरा दबोच करा लबड़ लबड़ पड़ बाजे ओकरा जूता जो लगई आ हमर दीदी मैट्रिक में 3 बार फेल भेल है हाँ, तीन बार? तीन बार फेल भेल है फेल भऽ गेल हमर है? बीएड फाइनल छै ए उठ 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 की भेला जा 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 कोन बात से अहाँ अहाँ तऽ कहलियै जे मैट्रिक पास आ इंटर में नाम लिखेलकै हन तऽ यौ कहलकै सरकार- फेल है सप्लीमेंट्री से देने छलै परीक्षा पास भऽ गेलै कथी कहै छी आइ तऽ अहाँके छोटकी बच्चा कथी कहै करै से छी ओते गई तोरा भऽ जेतौ बियाह ओकरा उ रहिए जेतौ नहीं गई माय तऽ दीदी के बारे में चुप कऽ कर ओकरा पूछू बोलतै ओ आन कोनो बात नहि छै बुझलियै अरे जे पूछबाक या पूछि सकै छी अपने से पुछियौ हाँ दू कान पुछबै तऽ 20 कान तक नहि होइ छै यौ सरकार एकरा से हम पूछि रहलियै जे लब लब बजै है समझाओ समझाओ एकरा बुझियौ बुझियौ सुनू ना तऽ कहलियै बाप रे बाप ई छौरी देखा गैया गे आगे कर रहल छै लबर लबर आई यौ मन जजमान, तऽ होइया यौ। एक डंटा यौ जजमान चुनालाल यौ देखियौ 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 बुझियौ सर हाँ तऽ अहाँके नाम की भेल हमर मंगरुआ मंगरुआ कहाँ तक अपने के पढ़ल की- छियै हाँ ग्रेजुएशन कऽ रहल छियै हाँ हम फाइनल अहाँ करि रहल छियै हाँ करि रहल छी है है की करे देखी अरे की भेला बाबू अरे लड़की एम्हर है त यानी ना देखबो अरे अरे की लड़की सही उधर बात रहतै, कहिया। उधर रहतै। इहो तऽ लड़कीए रहै यौ अरे हम अरे जकरा लड़की है हम तकरा हाँ, वही देखबै कथा है तो वही कथा और बात पिटा है ना। दौ अरे सीधे हमर हाँ मर्जी अहाँ हम किधरो किया देखबै अहाँ किया ओने उम्हर करै छियै रे लड़की के बियाह होते एकरा पर फोकस करही ना आय अरे पहिले बड़की बेटी के हमर बियाह हेतै तकर बाद ने छोटकी बेटी के करबै यौ सर फेर बुझा जूता लाइत हमरा खिया लिया लिया बैस हमरा हमरा एकरा नहीं देखबा के हमरा ओकरे देखबा के साली जी इधर आइए ना बौआ बौआ लड़की सवाल पूछबा जकरा देखना ओकरा देखा ना छोटकी बच्चा के पीछे किया जाय छह हाँ दूर यार, अखन हम हटाओ। छोटकी जाओ यहाँ से, बच्चिया निकलो के तऽ। विवाह नहीं करब निकलू इधर से हमरा नहीं करे के है। कहली कि चले के है रेस्टोरेंट में आए अरे हम आयो गेल छलियै भोरे भोरे आए यौ नेमहान समझाइयो ओकरा समझाइयो यौ जजमा समझाइयो ओकरा गए तोरा कहने छलियो कि ना पहिले आँय, लबड़ लबड़ नहीं बेसी करे ला कुटुम के सामने में तू किया लबड़ लबड़ बाजी छी? बाबू लबर लबर कहाँ करै छी बुच्ची अपन बड़की बहन के रिश्ता तोड़बेबे की नहि अरे अहाँ के रिश्ता झट से भऽ जायत अहाँ सुंदर छी ओकर देखियौ भोलती की सबसे नीक है तो एकरा जे नहीं बाजे में जे नहीं बाजते तकरा नहीं बजते सुन तू ना, एकरा घरे में रखती से हम बढ़िया छले तोरा कहै छलियो कहै छलियो रस्सा में बान्हि के एकरा बा आँय, से नहीं बात मोजर इहो कुटुम्ब घुरि जेतै बुच्ची बहिन है। पंडित जी अहाँ भाषण नहीं करू यौ समय की भेलै अरे कोन की नाटक अहाँ भऽ सब रहल फुसुर फुसुर कर कोनो बात नहीं छै चलू ना। कहलहुँ कि एखन हम छोटकी बच्चा के विवाह करे के पक्ष में नहीं छियै हमर बड़की बेटी के विवाह भऽ जेतै तकर बाद ओकरो कऽ देबै से। यो सरकार हमरो गप सुन लिया अहाँ के बड़की बेटी के साथ हमरा बियाह नहीं करे के है छोटकी बेटी से करे के है करबे के है तऽ करबाओ आ नहीं तऽ जाइ छी हम बुझियौ हाँ। चल ओकरा, ई कोन बात भेलै बाबूजी आँय देखे ले लड़की का बियाह कर ले ओकरा से। है त हमरा जे पसंद हो तो ओकरा से ना करब यो कि हम बिना भास के बुढ़िया तुरिया से कल बियाह। बुझिया बुझियो हमरा ई गोरकी चाही करी। यौ बाबूजी। यौ हमर बेटी बुढ़िया भऽ गेल आ, एकरा तू भोलती है ताहि के कारण अहाँ सब अरे देखे में नहीं लगे 80 वर्ष के, ए देखे तो 16 वर्ष के हम छोड़ दू 80 वर्ष के पजिगालू। हाय ता दिमाग का घसक गेल माने बड़की बेटी रे तो पहले बड़ बहिन के होतै तब ना छोट बहिन के होतै। बाबूजी अब उ दुनिया नहीं रहलै कि पहले बड़ के होतै। चल चलू, ई रिश्ता नहीं भेलै, चल सब चल। अरे जीजाजी बाबूजी फिर? अरे लगतै हमर सर ए! करवा देना ओकरे से सुनो बियाह। बाबू, आय। ई दे घर देखी देखा सुनी नहीं भेलै सही, दोसर बेर हम सब होतै या चल एता दोसरे मामला फंस गेल, चल। ये अहूँ चलू। थापर जे खेलही से नहि तोरा ध्यान हौ अखन तक आँय? नमहनो खुआ देलियै हमरो तो मारि खुआ देला आ ओकरा से रिश्ता जे करबै तऽ नहि जानि हमरा जे कते हमरा मारि जूता चप्पल खाय पड़त से नहि जानि। हमरा ओहि सबसे नहीं मतलब है, हम इहे पे औंठी तौंठी पहना दै छियै, बियाह बाद में कर लेबै। हे ओ संस्कारी लड़की नहीं है, घर जाइते मातर घर में जे चलनी के चलनी में पानी भरा देतौ। यौ साला साहब एक नंबर के उमरखंडी लड़की है, है ओकरा ना? से बियाह करबै तऽ मुंह कान फोड़ि अरे। दे, लथारि मारत। अरे लथार हमरे ना मारते, अहाँ सबके नहीं ना दिक्कत होत, तोरा नहीं ना दिक्कत होता, हम बियाह करबै हम जानबै कहाँ हे जाइए। भगवान सब सत्यानाश कऽ देलकै, सब सत्यानाश कऽ देलकै। जजमान अब की करबै, बड़की बेटी के रिश्ता होय ला आयल छल, अहाँके छोटकी बेटी के रिश्ता फाइनल भऽ गेल। आय अब की करबै, अब दूरा पर जेतै लौट जेतै कुटुम तऽ बेइज्जती ने हेतै, करबा की दियौ बात ओकरे। छै? अहाँके हम गिफ्ट किछु दै ला चाहै छी। की अहाँ गिफ्ट? स्वीकार करू ने, चांदी के अंगूठी। जब अहाँ तैयार छी तऽ हमहूँ तैयार छी, लिअ ने अपने हाथ से अंगूठी। या धोची तोर दिमाग खराब भेलो, देखे ले हमरो आ तू कत से बियाह करबी? हां दिमाग नहीं खराब हो गे तऽ पसंद करी हमरा कि तोरा? पसंद करते तो बियाह कर लेबे। जा, जा, झगड़ा चल गई। तोर दिमाग दुनू हमर छोटा। तोरा छोड़ दो, तोरा छोड़ दो। बाबूजी देखियो ओकरा अपने दुनू बहिन में कटमारि भऽ रहल है, तें दुआरे जते जल्दी होतै जल्दी सार के लऽ के निकलू। हमरा कहियो कोई पसंद नहीं करे के गे तोरे चुड़के वाले। पसंद त हम बियाह कर लेना, लबर लबर तू करबी हे? हां बुझा लड़का बाबू लड़का कुटुम चले गेलै। जजमान सब भागि गेल। भाग ना चल गेलै ना, तोहर बियाह भेलो ना हमर बियाह भेलो। ए, गे हमरा तऽ कतौ भऽ जेतै, अपना ला सोच, अपना ला नहीं बियाह केलियो नहीं क्यों करे देलियो सोन बटन हम अपना ला कथी सोची, तोरा लबर लबर जाइ छै हमरा बियाह कर, हमरा बियाह कर। अरे हमरा तऽ कतौ भऽ जेतै, कतौ तो अपना भऽ ला सोच जेतै। करी के तब ना ला कतौ हो जेतै हाथ तोड़ अपना ला देबौ। सोच। तू अपन बेटी के, अपन बेटी के बदर खसरी नहीं तम जया बियाह बियाह केने या उमकैया दुनू बियाह करला उमकैया। जजमान जजमान असन जात अहाँके छोटकी बेटिया, अब हमरो निकले दिया। जाओ अब जाओ तऽ माथा नहीं हमरो भुकाउ, अहाँ जाओ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, हाँ लड़का वाला देखे देखा सुनी करे ले आयल छलै हमरा बड़की बेटी के, हाँ आ छोटकी बेटी के पसंद कऽ लेलकै, आ ताहि खातिर दुनू बहिन तेना नहि लड़लै साँढ़ पारा जकाँ कि ओ कुटुमो सब डर के मारे भागि गेलै। अब कहियौ नहि छोटकी के बियाह भेलै नहि बड़की के बियाह भेलै, हाँ भेलै ककरो? आब अब लऽ ले पड़ल रहि गेलै आब दुनू के दुनू। हमरा नहि बुझाइए कि इहो लगनमे कोनो बेटीके बियाह हैत, आब दुनू के दुनू हमरा बुझाइए कुमारे इहो लगनमे रहि जेतै।